जोर से दम लगा, जोर से। लगेने छौ भैया, लगेने छी। और तान के लगा। आ, लगेने छी हौ। और तान के पूरा देह के दम लगा ले। लगेने छी हौ, मामा के लगेने छी। लगावा। हे, लगेने छियै। काल ट्रेन आवला है। आ, लगेने छी भैया, लगेने छी। कोनो छूट नहीं जाए ना भाई, तान के पकड़, तान के, तो तान के पकड़। पूरा दम लगेने छी कस के। तान के पकड़ भाई, तान के। कथी करै छौ तू सब? देखै नै छौ, आगे बट्टम लागल छौ, बट्टम। हे, पुछलियो ओने कथी करै छौ, कह न। तो था नै छौ, काल्हि में ट्रेन के ट्रेन। काल्हि ट्रेन अतै? हाँ। सच्चे? हे, तोरा मजाक करब बेर बेर। काल्हि ट्रेन अथी ने? आइ हो, तेकरा सबके पकड़ा रहल छै केला ई सब कथी भऽ रहल ई? देखै नै छौ, किल्ला सब छूटि जाइ है। आ किल्ला जे छूटि जेतै तऽ कोनो काल्हि ट्रेन हेतै, कोनो पटरी एना एना होतै ने तऽ कोनो भागि नहि जाय पटरी ओहिमे। अहाँ ई सब करबा के तोरा कोन फायदा हो? कोन फायदा? हाँ। हो, ई हमरा गाँव के फायदा है, ई देश के फायदा है, ई समाज के फायदा है, हमरो फायदा है, तब ने बैठे छी। देखो तोरा ई अतबी देखाइ छौ, ओतऽ देखो, ओतऽ ओन्नी वहाँ देखो, जयनगर से लऽ कऽ कुर्था तक बैठे छियै। जयनगर से लऽ के कुर्था तक? हाँ। हे, ताइ हो, काल्हि ट्रेन तऽ आबि जेतै। हाँ। ट्रेन के सुरक्षा होतै, आ ई जे पटरियो बैसल छै, आदमी के सुरक्षा के करतै? ओ, से तऽ हम नहि सोचली। से नहि सोचलह? तोरा लग कोनो उपाय छौ? उपाय है, उपाय तऽ है की। हाँ, तऽ कह हमरो, कह। आ यही बैस के सुरक्षा नहीं होतै, बाहर से नजर रख तब सुरक्षा भऽ जेथिन ने। आ देखो, उम्हर से कर्मचारी अभी है, ओकरा सबके ई बात कहि दै छियै आ उ सब देखती, देखभाल करतै। अपना सब देखभाल करबे करै छी ने। हाँ। सरिया देती, सब किछु भऽ जेतै। आदमी केना बैसल से ठीक बात नहीं हो। ओ, छोड़ा छोड़ा। चलो। छोड़ा। चलो चलो, कर्मचारी ले चलो। एने सुन, तू सब ने अइये बैस के सुरक्षा कर। हाँ। हम सब बात कऽ के अबै छी, आ कतौ नहि जिहा, बुझल? ओहू बेर अपना सब लोकसभा में पास नहीं भेलै। हाँ रो, फॉर्म तऽ भरने रहियै। सर, फॉर्मे भरला से होइ छै? पढ़ो पड़ै छै ने सर। पढ़ली एते जी जान लगा के, मगर तैयो पास नहीं भेली हम सार। रौ यार, टिलटिलहा सब अबै छौ, अपना सबके फेर बेइज्जती करतौ, मुड़ी मार घुमा ले। केना हो रे निकमा नालायक सब, अहू बेर नौकरी नहीं लगलो? नहीं, फेल भऽ गेली अहू बेर। फेर फेल? मतलब जिंदगी में कुछो नहीं कर सकबे ने? यौ, हमरा सबके कोन बाप नेता अथी छै से हमरा सबके पास एबै? अब छोड़ छोड़, बाप नेता नहीं हो तऽ की भऽ गेलै? हम एहि बेर तोरा सब एहसान करै छियौ। सच में? हाँ, चल, हम नौकरी लगवाबै छियौ। हमर पार्टनर है, रेलवे में कर्मचारी है, आ हम तोरा नौकरी लगवा देबो। सच में? हाँ, आ ओना नहि, ओहिके लेल मुर्गा काटऽ पड़तै। ए, मुर्गा की है, खसिए काटि देबै। वाह, चल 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 चल। चलू, खाली नौकरी भऽ जाए। ए, हेती गेला नहि? जतऽ जतऽ छूटल बुझाइ छै ने, लगबऽ लगबऽ लगबऽ। हे, कनि एने। एगो यहाँ है। बहुत हम बहुत लगवा दे। या लागि गेलै, लागि। बाबा हौ, वो बड़ लोग आबे है हो। हाँ तऽ यौ। ओहि दिना सुजना के मारने रहे। हाँ। आइ हमरा तोरा पर टारगेट है। आ रे। बाबा, केहन देह सब है, खल्ली जकाँ देह है सबटा के हो। भाग भाग भाग। रुकू ना। रुको रुको ई सब पार्टनर रख के धुस रहे, भाग भाग भाग। बिसरा गेल छी अहाँ पार्टनर। रुक, सुनो, बिसरि गेली हमरा? के? ए, ओहि दिन भेटल रही पार्टनर, आग मामा गाम में हमर घर है। मामा घर में कथी? मामा गाम में हम आके घर? हाँ। कथी नाम है के? अरे तोर के नाम बिसरि गेल पार्टनर, लव लव। लव भऽ गेल हमरा मामा गाम में आके। हमर नाम है लव नाम। ए, लव है। चिन्हली? हाँ, चिन्ह गेल। सुनू, ई सब एहि बेर लोक सेवा के एग्जाम देता है रेलवे वाला में, एकरा नौकरी लगवा दियो। तऽ लोक के सेवा करते तऽ गाम में कहियो ने जेतै। यो, रेलवे के नौकरी के लोक सेवा। ए, रेलवे के नौकरी? हाँ। तऽ ओहिके लेल एकरा सबके एग्जाम देबऽ पड़तै? ये दोस्त। हाँ। देखियो, ई सब 4-5 बेर लोक सेवा के एग्जाम दऽ देने है। 4-5 बेर देलकी लोक सेवा के एग्जाम आ पास कोनो बेर नहीं हुई। एहि बेर एकरा सबके रेलवे में नौकरी लगवा दी दोस्त। रेलवे में नौकरी? हाँ, लगवा दी। 4-5 बेर फेल भऽ गेलै? फेल भऽ गेल है। यौ ई सब पढ़ि के एग्जाम नहि दे बुझलियै ने, ताहि दुआरे फेल भऽ जाइ छै। एकटा बात सुनू, हाँ एकरा सबके खातिर हमही पढ़ि देबै, बुझलियै ने? लेकिन ओकरा सबके कहियौ कनि आ कटिंग्स के व्यवस्था करतै। बुढ़वा देखै छियै, एहि दुआरे सुखायल जाइ छै। हाँ करबही ना तू सब? भऽ जेतै की, भऽ जेतै, भऽ जेतै। हाँ। बुझत तोरा सबके नौकरी पक्का। थालो लागल छै। भऽ जेतै, भऽ जेतै। हाँ तू सब चिंता नहि कर, लेकिन कटिंग्स के व्यवस्था बुझला ने की? हाँ, बुझलियै ने। रात के लेल बड़का बड़का तऽ भऽ जेतौ तोरा सबके काम। हाँ आ सुन, आ कहलियै ई सब जे तू सब छोड़ा छोड़ा के जे लऽ जाइ छह, तोरा गाम में सुनलियै जे ई पटरी उठा के आ घर में बनेरी बना देने ह। नहीं यो दोस्त, वो बात नहीं है। आ सीट उखाड़ के कहने कुर्सी। सरासर गलत बात है आ दोस्त। कहने एही पर हेक हेक दै छियै। यो दोस्त देखो, आइ हम सब कमती में 2 महीना से पूरा सुरक्षा में लागल छी। देखियो कते आदमी सबके बैसेने छी ओतऽ, केओ नहीं उखाड़े। अच्छा, यो अही सब केने छियै? जी जी। हाँ। किछु लोग ओतऽ हमरा टकरायल। यो जयनगर से कुर्ता तक लगबेने छी, कतऽ नहीं टकरायत अहाँके? बाप रे बाप, बहुत जिम्मेवारी। सबके किला पकड़ा पकड़ा के बैसेने छियै। हाँ। आ उहे आके देखाबऽ लेल आयल छी दोस्त, कतऽ कतऽ एक किला छूटल है से लगवा दियौ। अहाँ सब किला पकड़ पकड़ के तऽ बैठे छियै, लेकिन हमर कर्मचारी जब पहिने आयल रहे ओकरा तऽ मारैत मारैत अहाँ किला छोड़ा देने रहियै। हाँ सही बात, सही है। ई बात के कहलक यौ? नहीं नहीं, भए नहीं सकैया, नहीं भऽ सकैया। तऽ दोसर गाम में कोई कह देने हेतै। हाँ। हाँ? तऽ लियौ बुझियौ भऽ जेतै। अहाँ सब ओहिके व्यवस्था में लागो, हमहूँ सब एकरा सबके जे बात है ने ओहि पढ़ऽ दिसन लागै छियै, ओकरा सब पास भऽ जेतै, हमही सब एग्जाम देबै। ठीक है? सही सही हाँ बात, दोस्त, सही बात। काल्हि से ट्रेन आबै वाला है, तऽ बढ़िया के सरिया देबै। ठीक छी। हेतै हेतै हेतै। तोर सबके नौकरी फिक्स। ठीक। अच्छा। लेकिन काल्हि ट्रेन एतै तऽ अहाँ सब कनि फूल माला से स्वागत करबै ट्रेन के। ए ई बात कहऽ पड़तै, देश के संपत्ति है, हमर संपत्ति है, गांव के संपत्ति है, आ ओहि के सुरक्षा हम नहीं करबै तऽ के करतै? पहिल बेर बुद्धि वाला बात। हम बड़ कोन बुद्धियार। गाम घर ह? यो अपने देवरी पर बा। ए परभा के लोग सब बुधियार होइ छै रे, मान गेलै तोरा सबके। ला तऽ तोरा सबके कटिंगो नहि करऽ पता नहि के व्यवस्था, तोरा सबके नौकरी पक्का। एहिना ईमानदारिता के साथ तू सब खाली काज कर। जी जी। हेतै तऽ चलै छै। हेतै, हम तऽ पिया देबै, चल हेतै तऽ बाय। चल चल चल, नौकरी फिक्स कर देगा, चल चलो चलो।